बैगनी होल्ट निर्माण के लेल आंदोलन चलैत आबि रहल छलैया लगातार 17 वर्षसँ, लेकिन आइ ओहि आंदोलन के सफलता भेट गेलैया। आइ एहि जगह पर में ट्रेन के स्वयं माननीय श्री सांसद गोपाल जी ठाकुर और एहिठाम बेनीपुर के विधायक श्री विनय चौधरी जी दुनू गोटा हाथ में लाल झंडा लऽ कऽ और ट्रेन के देखा रहलखिन। रेल मंत्री तत्कालीन श्रीमान लालू प्रसाद यादव जी एकर घोषणा केने रहथिन, लेकिन हुनका सबके तो सिर्फ शिलान्यास करे से मतलब रहले, घोषणा से मतलब रहले, काम से तो कहियो मतलब रहले नहीं। आइ ओ दिन छलै, आइ ओ ऐतिहासिक दिन रहलै जे आइ एहि जगह पर में जे छै से बैगनी होल्ट के स्वीकृतियो भेट गेलै, ट्रेन के ठहरावो भऽ गेलै। और याद हैत अहाँ सबके जे एहिठमा विरोध में माननीय सांसद महोदय के जे छै से सब यात्रा सेहो निकलल रहै, लेकिन आइ ओहि जनता के द्वारा जय जयकार सेहो भेलैया। नमस्कार, स्वागत कर रहल छी जागू मैथिल में। हम शिवम कुमार चौधरी कैमरामैन दिलीप के संग एखन उपस्थित भऽ गेल छी हमसब दरभंगा जिला के बेनीपुर प्रखंड अंतर्गत बैगनी होल्ट पर में। हमरा पाछू अहाँके ई तस्वीर सुंदर सन तस्वीर देखा रहल है। एहिसँ पहिले हमसब माँ जगदम्बा धाम नवादा के जे छै से जखन होल्ट निर्माण भेल रहै, लगभग ई दुनू आंदोलन संगे संग चलल छलैया। लगभग 17 साल जे छै से एहि पर में आंदोलन चललै, सब गोटा जे छै से दिन राति जे छै से एहि आंदोलन के सक्रिय केने रहलखिन। और तकरा बाद जे छै से आइ ओ दिन छलै, आइ ओ ऐतिहासिक दिन रहलैया जे आइ एहि जगह पर में जे छै से बैगनी होल्ट के स्वीकृतियो भेट गेलै, ट्रेन के ठहरावो भऽ गेलै। और याद हैत अहाँ सबके जे एहिठमा विरोध में माननीय सांसद महोदय के जे छै से सब यात्रा सेहो निकलल रहै, लेकिन आइ ओहि जनता के द्वारा जय जयकार सेहो भेलैया, जय जयकार सेहो भेलै। ई एकटा बहुत नीक गप छै और ई चीजके अहाँ सबके लगातार हमसब देखाबैके प्रयास कऽ रहल छी। और माननीय सांसद जी संगे जे हमसब बातचीत केलहुँ यऽ ओ सब वीडियोमे आगू अहाँ सब देखब। लेकिन अहाँ सबके बता दी जे ई जखन बैगनी और नवादा होल्ट माँ जगदम्बा धाम नवादा होल्ट के आंदोलन के बात चलल छलै तऽ विगत कतेक दिन धरि जे छै से एहिठमा चक्का जाम कऽ कऽ जे छै से धरना प्रदर्शन सेहो भेल छलैया। बहुत रास आंदोलनमे जे छै से माननीय श्री रामधनी झा जी से लगातार एहि आंदोलन के लऽ कऽ जे छै से ओ कहै छै ने खुट्टा गाड़ि देने, से खुट्टा गाड़ि देने छलखिन यऽ। ओहिना आइ सफलता जे छै से ओ कहै छै ने जे मेहनत इतनी खामोशी से करो कि सफलता शोर मचा दे, आइ ओहि प्रकार के सफलता देखैके लेल एहि जगह पर में भेट रहल यऽ। और सब आदमी जे एहि जगह पर में आइ आयल छथिन ओ एखन जे छै से माननीय गोपाल जी ठाकुर जे सांसद छथिन दरभंगा के और संग संग बेनीपुर के माननीय विधायक श्री विनय चौधरी जी दुनू गोटा जे छै से हाथ में लाल झंडा लऽ कऽ एहि जगह पर में आयल छलखिन यऽ। और एहि जगह पर में जे छै से पहिने ट्रेन के ठहराव केलखिन, झंडा देखेलखिन, ट्रेन रुकलै यऽ, तकरा बाद जे छै से हरियरका झंडा देखेलखिन, ट्रेन जे छै से पुनः एहिठमासँ प्रस्थान भेलैया। अर्थात ई भऽ गेलै जे आइ एहि जगह पर में जे छै आइ के बाद ठहराव आइसँ जे छै से प्रारम्भ भऽ गेलैया। एकटा विशेष बात इहो कहलखिन जे 3 महीना पुनर्विचार करैके लेल समय देल गेलैया जे एहिठमासँ जतेक अधिक संख्यामे टिकट कटतै, यात्री एहि जगह पर से यात्रा करथिन, ओतेक जे छै से ई सुविधाजनक हेतै। यदि 3 महीनामे ओ रिपोर्ट जे सामने जेतै ओहिमे अगर ई चीज आबि गेलै सामने जे नहि एहि जगहसँ कम टिकट कटि रहल छै, कम यात्री जे छै से जा रहलखिन यऽ, तऽ भऽ सकै छै फेर पुनर्विचार होइ। ई माननीय सांसद जी एखन हमरा सबके बीच कहलथि यऽ। लगातार देखाबैके प्रयास कऽ रहल छी। एहिसँ पहिने जखन माँ जगदम्बा होल्ट के निर्माण भेल छल तखनो देखेने रही और आइयो अहाँ सबके देखा रहल छी। 17 सालसँ लगभग ई बैगनी होल्ट निर्माण के लेल आंदोलन चलैत आबि रहल छलैया लगातार 17 वर्षसँ, लेकिन आइ ओहि आंदोलन के सफलता भेट गेलैया। आइ एहि जगह पर में ट्रेन के स्वयं माननीय श्री सांसद गोपाल जी ठाकुर और एहिठाम बेनीपुर के विधायक श्री विनय चौधरी जी दुनू गोटा हाथ में लाल झंडा लऽ कऽ और ट्रेन के देखा रहलखिन यऽ। और ट्रेन बस किछुए कदम पाछू छै रुकऽसँ, झंडासँ किछुए कदम पाछू छै। ई ऐतिहासिक क्षण अहाँ सबके देखा रहल छी। ई ट्रेनक सीटी अहाँ सबके सुनि रहल छियै। बस आब ई जे छै से एहि जगह पर ट्रेन रुकि गेलैया, लगभग में रुकि गेलैया, रुकि गेलैया। हम सहयोगी के कहबै जे अहाँ सबके देखेता, एक तरफ से देखेता। 17 साल 17 साल के बाद एहि जगह पर ट्रेन आइ रुकि गेलै, ई जे आंदोलन छलै से सफल भऽ गेलै, केहन लागि रहल? बहुत लोक उत्साह छै सर। आइ 17 साल तक एहिठमा आंदोलन चलैत रहलै। जी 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 17 साल तक जे छै से आंदोलन चलैत रहै, तकरा बाद आइ एकरा सफलता भेटलै। और एहि जगह पर मे अहाँ कहबे केलिए जे एहिठमा विरोधो भेल छल, लेकिन आइ मुख्य अतिथि के रूप में रहिए, केहन लागि रहल यऽ एहि जगह पर? देखो, आइ ऐतिहासिक दिन रहलै। बैगनी हॉल्ट के लड़ाई लंबा समय से चले हन और पूर्ववर्ती सरकार यूपीए सरकार में रेल मंत्री तत्कालीन श्रीमान लालू प्रसाद यादव जी एकर घोषणा केने रहथिन, लेकिन हुनका सबके तो सिर्फ शिलान्यास करे से मतलब रहलै, घोषणा से मतलब रहलै, काम से तो कहियो मतलब रहलै नहीं। तो जनता जनार्दन होइ छै, जनता लगातार 2008 से जे 17 साल कहै छै लोक यहाँ मांग करै छला, हमरा जनप्रतिनिधि के रूप में अवसर एहिठामका जनता जनार्दन दलनि। देश के यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में आदरणीय अश्विनी वैष्णव रेल मंत्री एकर निर्णय रेलवे बोर्ड से करौलनि। हम एहिठाम अपना जनता जनार्दन के तरफ से, मिथिलावासी के तरफ से देश के यशस्वी प्रधानमंत्री और रेल मंत्री के बधाई और धन्यवाद देव। और हमार DRM साहब आइ आयल छथि और ई जब आंदोलन चले चले तो ज्वाइन केने रहे तो पहला कार्यक्रम एहिठाम आबिके आंदोलन तोड़बेने छला हन और अखन ई जा रहल छथि दिल्ली, तो हिनकर ट्रांसफर भऽ गेलनि और आइ ई आबिके एकर एहिठाम ठहराव करेलनि। एहि लेल हिनको रेलवे के सब अधिकारियों के, हिनका समेत सबके हम धन्यवाद देबऽ चाहै छी। एक आग्रह एहिठामका जनता जनार्दन से करऽ चाहै छी, जनप्रतिनिधि से, जे 3 महीना तक यदि एहिठाम टिकट जे एकर नियम कानून के तहत नहीं कटत तो फेर नुकसान हेतै, रेलवे फेर विचार करतै। तैँ टिकट एहिठामसँ अधिक से अधिक कटे, ताहिमे सब जनप्रतिनिधि समाज के सब बुद्धिजीवी वर्ग के लागना चाही। धन्यवाद। सर एकटा प्रश्न और यऽ सर, एकटा सवाल और यऽ जे एखन जल समस्या के जे लऽ कऽ बेर बेर अथी भऽ रहल छै जल समस्या पर, एहि पर सर की कहऽ चाहबै? देखिए, इतना दिन से जल समस्या था, जल समस्या सर एहि जल समस्या पर में नहीं किछु कहबै सर, एहि जल समस्या पर नहीं किछु कहबै। आप क्षत्रिय, आपका सर क्षत्रिय है सर, तो इसमें आपको पानी को लेकर कौन काम है? केंद्र सरकार का काम लगातार जे छै से 17 साल, करीब 17 सालसँ जे छै से ई बैगनी हॉल्ट निर्माणके लेल जे आंदोलन चलैत रहै, श्री रामधनी चचाजी हमरा सबके बीचमे छै। चचाजी, ई 17 सालसँ ई जे छै से संघर्ष करैत रहिए अहाँ सब और आइ अहाँ सबके ई सफलता भेटल हन, ई जे छै से हासिल भेल हन, केहन लागि रहल यऽ आइ? हर से इलाका के हर से क्षेत्र के घर घर एक एक लोग के हर्ष छै बहुत। ई संघर्षक जे छै से प्रारूप छियै। एहि संघर्षसँ आइ 2008सँ ई लड़ाइ एतऽ चलै छलै। 2008मे रेल मंत्री लालू प्रसाद जी एतऽ जे छै से कहने छलखिन जे एतऽ रेल रुकत, लेकिन नहि रुकलाके बाद 2010सँ हमसभ आइ 2023-24 तक एहिठाम लड़ाइ देने रहलियै, जाहिमे 2023सँ 24 तक 11 महीना 13 दिन हमरा सब दिवारात्रि दिन राति एहिठाम सत्याग्रह केलहुँ। एहि समस्त बैगनी ग्रामवासी एवं इलाकाके संजवार, नरहा, बरहा, बेकुपट्टी, बेकुपट्टी, कोठबन्ना, बदरबौना, श्रीरामपुर, मायापुर, मजमपुर आदि गाँव 30-35 गाँव मिलके एहिठाम जे हमसब लड़ाइ दिन राति संघर्ष सत्याग्रह लगातार 2008 के बाद 2010सँ 2023-24 तक हमरा सब जे केलहुँ हन, जाहिमे 11 महीना 13 दिन लगातार सत्याग्रह दिन राति चलैत रहलै। और हमरा सब एहिठुनका प्रशासन DRM Samastipur Vinay Srivastava अयला आबिकऽ और हमरा सबके धरना तोड़ौलनि आ कहलनि जे अहाँके हॉल्ट निश्चय हैत। और हमरा सबके हॉल्ट स्वीकृति भऽ कऽ जे छै से मंत्रालय पहुँचल छल, जाहिमे सांसद श्री गोपाल जी ठाकुर के सहयोगसँ ई हॉल्ट आइ जे छै से कए तारीख छियै? आइ 3 अगस्तके एहिठाम साक्षात्कार भेलै। लोकके साक्षात हॉल्ट देखलकै गाड़ी रुकैत, एहिमे गोपाल जी ठाकुर जी सांसद, DRM Samastipur Vinay Srivastava और विधायक आदि एहि क्षेत्रक जनता एक एक उपस्थित भऽ कऽ हुनका शुभकामना देलखिन और अपन एहि रेलके एहिसँ जे रुकतै 3 अगस्तसँ ताहिके लेल धन्यवाद दैत एहि इलाकामे अपार हर्ष छै, अपार हर्ष छै। एहि बातके संग हॉल्ट अध्यक्ष रामधनी झा बैगनी अपन बात विराम करै छै। एकटा एकटा माननीय सांसद जी जखन मंच पर भाषण दै छलखिन तऽ एकटा शब्दके बड़ी जिक्र केलखिन जे एहि जगहसँ हमरा बहुत विरोधो भेल छल, लेकिन आइ एहि जगह पर मे जे छै से उद्घाटन करबाक जे छै से मौका भेटल हन। ओ की की कहानी छलै? ओ नहि, विरोध तऽ जाहिर सा बात छै, ओ सांसद छलखिन एहि क्षेत्रके, एहिठिना जनता सत्याग्रह पर छलै, ओ नहि एलखिन तऽ राजनीतिमे स्वाभाविक छै जे इनकिलाब जिन्दाबाद आ मुर्दाबाद। तो इनकिलाबके एहि देशके जे छै से इएह टा विकासक रास्ता छै, लाठी ढेङ्गासँ तऽ नहि हेतै, इनकिलाबेसँ होइ छै। तऽ ओ तहिया भेलै, आइ जे छै से ओ पास करा कऽ अनलनि आ एहिठाम जे छै से आइ जे एतऽ ट्रेन रुकलै, फिता कटलनि, तऽ एहि क्षेत्रके वासी, एहि क्षेत्रक जनता जय जयकार सेहो केलकनि। तऽ जे एक दिससँ मुर्दाबाद भेलै तऽ एक दिससँ जिन्दाबाद सेहो भेलै। ताहिके लेल राजनीतिमे ईसब कोनो मायने नहि रखै छै। हम हुनका धन्यवाद दै छियनि जे आबिकऽ अपन कीमती समय एतऽ देलखिन, उद्घाटन भेलै रेलके, आओर हमसब हमरा सबके क्षेत्रवासीके अपार हर्ष अइ। गोपालजी ठाकुरके धन्यवाद दै छियनि जे लास्टो लास्ट देर आए दुरुस्त आए, लास्टो में जो है आकर अयला और पास करौलनि मंत्रालयसँ, ताहिके लेल धन्यवाद दै छियै। सबके बता दी जे इतिहास एखन तक जे छै से हमसब जहाँ तक देखलियै हन एतेक नजदीकमे दूटा होल्ट कतहु नहि सम्भव भऽ पेलैए। ई पहिल ओ जगह छियै जाहिठमा भेलैए। वर्तमान मुखिया जी छथि श्री चंदन जी, की एहि पर मे की कहऽ चाहबै? ई ऐतिहासिक क्षण आइ अहाँ सबके अपना आँखिसँ सबगोटा देखलियै यऽ, की कहऽ चाहबै? बिल्कुल, सबसँ पहिले बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके जे हमर सबके संघर्षक आवाज़ अहाँ सब बनलहुँ और शीर्ष नेतृत्व तक अहाँ सब पहुँचेलहुँ। किएक तऽ 11 महीना 13 दिनके जे हमर सबके आन्दोलन रहल ओहिमे अहाँ मीडिया बंधुसँ सब आबिकऽ ओहि चीजके की भेलै हमर सबके समस्याके अहाँ सब ऊपर पहुँचेलहुँ। और विशेष कऽ कऽ हम धन्यवाद देबऽ चाहै छी आदरणीय हमर सबके अभिमान हमर सबके सांसद जी गोपाल जी ठाकुर, और ई चीज सम्भव भेल हन हुनके वजहसँ। ई बात सत्य छै जखन की भेलै ने बगलमे जगदम्बा धाम जगदम्बा नवादा हॉल्टके स्वीकृति भऽ गेलै, ओकर बाद काफी एतऽ समस्या होबऽ लगलै। समस्या हॉल्टके लेल जे अहाँ 1 किलोमीटर पर कोन आधार पर अहाँ स्वीकृति दऽ देबै, स्वीकृतिके बाद बट ई सांसद जीके की भेलै ने हुनकर कृपा हुनकर सहयोगसँ हुनकर मेहनतसँ ई सम्भव भऽ पेलै। और हमर सबके की भेलै ने हमर सबके आदरणीय हमर सबके गार्जियन हमसब रामधनी जी चाचाजीके नेतृत्वमे हमसब लड़ाइ लड़लहुँ और फाइनली ओ ऐतिहासिक दिन आबि गेल जे क्षेत्रवासीके चेहरा पर खुशीके की भेलै मुस्कान देख रहल छी। एहि लए सबके बहुत बहुत धन्यवाद दै छी और विशेष कऽ कऽ अहाँ सबके मीडिया बंधुके बहुत बहुत धन्यवाद।